हमरा गांव में अड़ोस पड़ोस में जत्ते के बेटा के ब्याह भेल ना, जत्ते नयका नयका कनिया आयल हन, सबसे नीक हम ही लागै छियै। आ जबकि हमरा शादी के अभी 5 साल भ गेलै, आबै छै 2 महीना 6 महीना बाद में नहीं कपड़ा पहने के ढंग, नहीं मेकअप करे के ढंग, पूरा एकदम आगल पागल जका अल्टर बल्टर जका रहै छै। हम कते नीक लागै छै, जे देखै छै ने हमरा देखते रहि जाइ छै, कहै छै कि देखी तऽ दरभंगा वाली कते नीक छै। हम मेंटेनेंस जे राखै छियै, एक से एक मेकअप राखै छियै, और काम काज दू तोड़ी के आइ तक तऽ हम चूल्हा फुकबे नहि केलियै, झाड़ू लगेबे नहि केलियै, ओहि खातिर हमर दूल्हे जिंदाबाद छै। जाइ छै घूमै आब। पता नहीं कहाँ चलि जाइ छै। हैया देखी, ई बाप रे जैसा लागै नहि छी, बुझली मुँह नहि कानब, शीशा में दोकान देखै में जे लागै छै बंदर जकाँ निंघार निंघार के केस झाड़ै छी। किस्मत तेज रहे जे हमरा सन लड़की मिल गेल, हमरा से बियाह भ गेल। चलू झाड़ू के लगेतै से हम ओते देर से देखै छियै, यो कथी अहाँ देखै छियै? आँय छोड़ू, जैसन छी नहि, काम के नहि काज के, दुश्मन अनाज के। हम हिनका दिए खाना बना के माय बेटा बड़ ऐसे आराम करते, हम बैठल अथी देखैत रहे कि एना से ना करै छै, जेना बुढ़िया रहै बैठल तेना ई करैत रहै। बियाह कऽ के लायल छै दहेज दऽ के आयल छियै, बुझलियै? जल्दी जल्दी झाड़ू लगाओ, मुँह कथी ताकै छी? एकरा माय बेटा से हम बिल्कुले तंग आ गेल छी। मतारी अबै छै तऽ बैठल है काम नहि करै, आ जहन बेटा जे छै बेटा जे है ना तऽ बुझाइत रहे जेना कि जते हमर सुंदर कनिया है तेहने हम छी, आ जैसन छै नहि। की करियै, रहि गेल छियै कि हमरा सुख मिलैया, कनि घर वाला काम कऽ के दैया, हमर सासु सबटा काम कऽ के दैया, ताहि लए तऽ हम रहिए गेल छी, तऽ एकरा पढ़ितियै ने ऐसन आदमी पढ़ितियै। काम करे के मन करी भाई, केकरा से हमर बियाह करा देलकै यार? ई बुढ़िया के दहेज चाही 5 लाख हैंड कैश। भेट ना तऽ कपार फोड़ देबी अपना माई के, केहन मौगी से हमरा बियाह करा देलक। देखू तऽ झाड़ू बड़ी रखवा देलक हमरा हाथ में। ई my हमर पूरा फंसा देलक, बिना काम कैले कहे चैन से हमरा रहे दैया। की कहू न करू समझ में नहीं उतरैया। अब ओतऽ की करऽ गेलियै अहाँ? आ झाड़ू जब लगलियै हन तऽ साइड में नहि धरबै, की करऽ गेलियै ओतऽ? हे भगवान, कुछो बोलै छै तऽ बुझाइ छै बुद्धि भगवान देने छै कि नहि, टक टक खाली मुँहे निहारैत रहै छै। My बेटा के मुँह निहारे से पता नहीं हमर मुँह कतेक सुंदर देने छै कि my बेटा के नजरे नहीं हटैत रहै छै। सुनू, काल्हि जे हम नहेलियै से कपड़ा खिंचलियै? आँय बुझाइ छै सुनै छै कि नहि सुनै छै? अहें के कहै छियै, पड़ोसिया के नहि। कथी कहै छी कहू ना? कहै छी जे काल्हि नहेलियै तऽ कल पर ओनाहिते कपड़ा राखल छै, जल्दी धो दियौ, काल्हि पहनबै हम। सुनै के बात कहै छी कहू ना? हाँ कहू। अहाँ कितनी बेर कपड़ा खींचै छी ना? हाँ खींचलू ना अपने? हम खींच लेब। अरे वाह, हम खींच लेतियै कपड़ा, अहाँ के की जरूरी? खींचतियै वही शर्त पर जे अहाँ के my बिना दहेज से हमरा लायल रहितै तब, बुझलियै? दहेज देबऽ बारे में कथी ना कहै। अहाँ कितनी बोलै सुनू, खींचू ना प्लीज। कुछ नहीं सुनाओ। एनते हमर बाप जे छलै जे अहाँ के my के खूब गोलधारी पकड़ै, आ 10,000 रुपया खातिर अहाँ के my नहीं मनलकै, आखिर लेलकै 5 लाख पूरा कर तऽ लेलकै। तहिना हम एहि घर में दुनू से काम करबै, हम एकदम रानी बनि के रहबै, आराम करबै। हम की नहि करबै यौ? बाप हमर तिलक दै छै, आराम से बैठ के खाला। खिचबै केना ने पकड़ै के सीधे दब खड़े चल खिच। कहै छै ने बाप के भूत जाइ छै, लात के भूत बात से नहीं मानै छै, सेहो पाइ छै। बात से दुनू my बेटा के आदत नहीं छै माने वाला। जाले मारबै नहीं, जाले दूगो गाली नहीं देबै ताले सुनबे नहीं करतै। जल्दी खींचू, जब तक हम टीवी देखै छी हमर सीरियल से चलि जेतै। जल्दी खींच के आबू। खींचो ने करू जो लाजो शरम नहीं दै, साया रख दै छी, साड़ी रख दै खींचे लागी। करफुटी वाली के लकबो न मर जाइ छी, हाथ में अपना हाथ में तो जाइ छी धले ले ओकरा कथी अपना ने खींचती तो न होती। अपना तो जाइ छी कि मेहंदी लगत एंडिंग पेंटिंग लगा के रख दू हाथ में, मोर मतारी होती ना एकरा हम छोड़बी ना। सब में खींचे के नहीं मन करी। की भेलो रे? तोरा कहलियौ के बुढ़िया अपना हाथ दे लड़की देके बियाह के ले हमरा के ना कर बाबूजी, तू 5 लाख दे की करै छी की करै छी हमरा साड़ी खींचे लागी साया खींचेला तो ब्लाउज खींचेला के मौगी कहै छ हां जे हमर साड़ी खींच साजा खींच ब्लाउज खींच हां ओकरा की भेल छै देह में बाजार खसल छ पूरा हाथ में कोरी फूट गेल है चल उठ छोड़ दे छोड़े ते त हमरा फिर मार दे जो हमरा माल खून करे छी 5 लाख दहेज लेलकै एगो मोटरसाइकिल लेलकै सोना लेलकै चांदी लेलकै से कहै छला हां तोहर में दहेज लेलको मुनका हां ई खींचा पड़तो से कहै छ हां दहेज लेने हमरा गलत काम भए गेल कथी करै छियै जल्दी कपड़ा धोवा बुढ़िया तू आ के मुंह कथी ताके लगै छै जब काम करै छै त तू कथी कर लगै छै एतऽ तोरा कोनो काम काज नहीं हौ आय चल ना चाय बनैहे खाना बनैहे आ तू कथी बैठे बैठे खैबी खा ए बैठ के खाइली न रानी बन के जहिया दहेज लेले तहिया नहीं कहलियै एकर त दहेज दे ना एकरा घरे पठा दे ओकरो पठा दे घरे जो अच्छा अब केना अब तक करेजा पर मुंह दराइल करहबो एकदम अच्छा से अब जबै कत तू अपन दहेज ले ले तू अपन मोटरसाइकिल ले ले अच्छा ओहि दिन नहीं लेती ना कहां से नीक घर में देखिए 5 लाख टका लेने रहिए ना हां हां सोहो एकरा हम दे देबे गाड़ी लेने रहिए हां हम ओहो दे देबे आ एकरो दिया सपना देखै छी दुनू के सीधा तक मार के रखबो हो चल अपन अपन काम में लग आ जल्दी आ देखी जे तोरा बात रखै छी कबो लोग संस्कारी पुदाव खोजी छी कि दहेज वाली पुदाव खोजी छी त हमरा सब लेने कर लेबी बलू हमरे आंख खींचा पड़ एकदम खींच हमर गलती ना अब तू बुरा तोरा गदन कर तू हमरा गदन कर त निमन भेतै छोड़ना से नीक हेतै छोड़बी ना बुझले रे कभी सब काम करबो तोरा करे पड़त सब काम आ दहेज हम फिर तक करबो बुझले सबसे बढ़िया ई बे तू चल ओकरा बाप से बात कर ले चल हमरा बात करू फोन पर चल